एखन जाहि गाँव जेबै जाहिठुन जेबै ओतऽ कामर सबतरि बन्हाइ छै, सजि रहल छै। 27 28 तारीखके जे कमरथुआ सब जेथिन ओहिके तैयारी होइ छै। आओर देख लियौ ई बौआ पहिले बेर बुझाइया जायत, सएह ने हौ? आँ, लाल बम कहै छै पहिल दिन बेर जे जाइ छै ने। हमर मित्र छथि टिंकू जी, आओर हिनका पूछै छियनि, इहो कामर लऽ कऽ जाइ छथि तऽ हँ, तऽ ई अपने लेल जाइ छथिन कि सबके लेल जाइ छथि? सब गोटे के जते ई चैनल देखै छी सबके हर हर महादेव। हर हर महादेव। हम जे जाइ छी ओ विश्व कल्याणार्थ, हमर जलो जे हम बोझै छियै एगो समस्त मिथिलावासी, समस्त भारतवासी विश्व कल्याणार्थ के लऽ कऽ हमसब जाइ छी। तैँ हमर सबके जे उद्देश्य अछि मिथिला, मैथिल, मिथिला आ समस्त भारतवासी आ विश्व कल्याणार्थ। भारत हमेशा विश्व के दिशा देखेलकै, तैँ हमरो सबके यह उद्देश्य अछि। देखियौ, एतेक नीक छै जे एखनेसँ एतेक श्रद्धा छनि आदमी सबके जे चप्पल खोलि कऽ आओर कामरके बान्हि रहल छथि, सजा रहल छथि एखनेसँ। आ देखियौ हमर कृष्ण बाबू उठाउ तऽ कहियौ बोले बम, बोले बम, हर हर महादेव, हर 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 महादेव, हर हर हर। ई छथि हमर जमेदार बम श्री जुगेश्वर ठाकुर। 41 42 वर्षसँ लगातार ई जाइ छै। आओर एतबे नहि, ई जे कामर जतेक बनैए हर बेर सहयोग रहै छनि गाँव चाहे आन गाँवके जे भी शिव अनुरागी भक्त औता हुनका फ्री सेवा छनि। माघी माघी बम के तऽ अदर बम से बहुत कष्ट होइत हेतै। हँ हँ, होइ छै। कष्ट होइ छै। तो कष्टे के लेल धर्म कतऽ छै? कष्टे मे ने धर्म छै यौ। हँ, जतऽ कष्ट छै, सत्य बात छै, सही कहि रहल छथिन, जतऽ कष्ट छै ओते धर्म छै। लगातार आओरो देखियौ नया पुराना रिपेयरिंग भऽ रहल छै। जे कोनो कामर और ई माघी बम के एहि कारण महत्व छै, ई बैल के रूप में जाइ छै। ई भेलै पालो, जकरा कहै छै जुआ, ई भेलै पालो। क्या बौआ, नीकसँ बन्है छहक ने? आ देखियौ लागल अइ बौओ। बौओ बन ए बौआ, की नाम? की नाम अइ? अहूँके बान्हऽ अबैया? आ बहुत सुन्दर गप। बाबू।